नमस्कार प्रणाम, हम छी विकास झा। जेनाकि एकटा हम फेसबुक पर पोस्ट डालने छलहुँ जे हमर जे फैन छथि, जे हमरा पसन्द करै छथि, हमरा भेँट करऽ चाहै छथि, हमहूँ हुनकासँ भेँट करऽ चाहै छी। तऽ नवीन जी देखलखिन, आइए पोस्ट डाललियै। आइ नवीन जी की डेट छै? आइ डेट भऽ गेलै कते? 24 तारीख। हाँ, 24 मार्च। हाँ, नहि कोनो बात नहि, ई नॉर्मल शो छै। मधुलता जी सेहो आयल छथि। 24 मार्च। मधुलता जी के पति सेहो आयल छथिन, हुनको से गपशप करब। तऽ एतऽ कोनो एहन बात नहि छै। बिल्कुल, बिल्कुल। विदाउट मेकअप, Normal। बस एहिना। हाँ हाँ स्टेज पर जखन हमरा देखै छी तऽ अलग तरीका से देखै छी। एल्बम में अलग तरीका से देखै छी, तऽ घर में बैस कऽ अपने सब गप कऽ रहल छी। बिल्कुल, ई पारिवारिक भेंट घाट छै। हाँ, तऽ नवीन जी हमरा फोन केलथि जे विकास जी, हम अहाँसँ भेंट करऽ चाहै छी। तऽ ई दिल्लीमे पड़ोसेमे रहै छथि हमरा। हम कहलियनि ठीक छै, आउ। नवीन जी, अहाँके स्वागत है सबसँ पहिले। जी, बहुत बहुत धन्यवाद। हमरा बहुत नीक लागि रहल अइ जे अहाँ हमरासँ भेंट करऽ एलहुँ। हमरा सेहो बहुत खुशी भऽ रहल अइ आओर बहुत नीक लागि रहल अइ जे अहाँसँ भेंट भेल, आओर सबसँ खुशी ई भऽ रहल अइ जे हमरा ई पहिल इंटरव्यूमे हमरा मौका मिलल आओर हम बहुत लक्की छी आओर हम अहाँके बहुत पैघ फैन छी, आओर हम अहाँके ओहि टाइमसँ फैन छी जाहि टाइमसँ हम बच्चा रही आओर बचपनसँ गीत सुनैत आबि रहल छी। नहि तऽ अहाँ अगर बच्चा हैब तऽ हमहूँ कनिकबे नम्बर हैब। पोल नहि खोलू हमर अहाँ। बिल्कुल सही बात। अच्छा अच्छा, नवीन जी, ई कहू जे जे अहाँके कहिया ई लागल जे विकास जी के मने कहियासँ हम नीक लगलहुँ? विकास झा अहाँके केना पसन्द भेल पहिल बेर? हम बहुत बचपनसँ गीत सुनैत आबि रहल छी। ओना हम 2004-5सँ, जाहि टाइममे हम नाइन्थ मे रही, ऑलमोस्ट नाइन्थ टेंथमे रही, 2025-6 मे, तहियासँ सुनैत आबि रहल छी। लेकिन हमरा दिल्ली अयलाके बाद अहाँसँ डायरेक्ट कॉन्टैक्ट भेल तऽ हम बहुत खुश भेलहुँ आओर बहुत नीक लागल जे जिनका हम कहै छै मतलब यूट्यूब पर देखै छलियनि हँ, टीवी पर देखै छलियनि हँ, उनकासँ हम डायरेक्ट कॉन्टैक्टमे छी। हमरा बिल्कुल भाय जकाँ प्रेम मिलैए आओर बहुत अच्छा नीक अपन लगैए। सबके देखियौ, आमतौर पर की होइ छै, आब जेना हमर जे फैन छथि, प्रोग्राम तऽ अहाँ देखैत रहै छी कतेक भीड़ रहै छै। बिल्कुल बिल्कुल तऽ हुनका तऽ याद रहै छनि, लेकिन हमरा एहिके अदरवाइज नहि, लेकिन हमरा याद नहि रहैए जे हम कहिया अहाँसँ पहिल बेर भेटल बिल्कुल छी। सही बात छै, तऽ बिल्कुल अपना सही सबके बात छै। पहिल भेंट कहिया भेल रहै? हमरा डेट याद नहीं है, लेकिन 2011 में विश्वकर्मा पूजा में विकास नगर में भेंट भेल अछि। निश्चित रूपसँ 17 सितम्बर हेतै। ये गुड, 17 सितंबर। विश्वकर्मा पूजा 17 सितंबर के विश्वकर्मा छै। पूजा 17 सितंबर। जी, तऽ ओ तऽ अपना सबके पहिल भेंट भेल रहै। बिल्कुल। ठीक छै। तऽ नवीन जी, अहाँ अहाँ की करै छी? हम तऽ गायक छी। जी, हम एज एन एम्प्लॉय काज करै छी, प्राइवेट जॉब में काज करै छी एज एन अकाउंटेंट। अच्छा, दिल्लीएमे? दिल्लीए में। गाँव कतऽ अहाँके? हमर घर भेल धमियापट्टी, जयनगर के नियर बाई पड़ै छै, जयनगर से 6। अच्छा, आर अहाँ बियाह सेहो केलहुँ, तऽ सासुर कतऽ से पहिले जी कहू। बिल्कुल, सासुर बहुत नीक भेटल अछि आओर सासुर जहिना नीक अछि तहिना ससुराल पक्ष सब गोटे नीक छथि, तहिना हमर धर्मपत्नी सेहो बहुत नीक छथि आओर बहुत सुसभ्य, सुशील आओर जेहन चाही तेहन भेटल छै। बहुत एखन बहुत खुश छी। पहिल साल है? जी, बिल्कुल। अच्छा, हम तेसर सालमे बात करब। अच्छा, ठीक छै। तऽ पत्नी नहि, हम अहाँके आओर फेसबुक पर आओर एकटा मलाल अछि जे शादी में मोस्ट इन्वाइटेड भऽ कऽ अहाँ नहि नहि पहुँच हमर पायल रही। कार्यक्रम रहै ओहि दिन। जी बिल्कुल। आओर देखियौ, नहि, निश्चित रूपसँ अहाँ कनिया बहुत सुन्दर छथि। हम फेसबुक पर जहिना अहाँ हमरा फॉलो करै छी तऽ हमहूँ अहाँ सबके देखैत रहै एकदम छी। सही बात छै, एकदम सही बात छै। तऽ कनिया अहाँके सुन्दर बहुत छथि हाँ हाँ आओर हुनकर बॉडी तहिना ओ लैंग्वेज से अहाँके बुझाइ famous छनि जे स्वभाव सेहो नीक हेतनि। हुनकर नाम की छनि? हुनकर नाम छै निशा झा। अच्छा, साइर कएटा छथि? साइर हमरा दूटा छथि, लेकिन जेठ साइर छथि। जेठ सर छथि तऽ हमरा तऽ जेठ सरेसँ काज नहि। चलू। बिल्कुल बिल्कुल हिनका नवीन जीके सासुर पक्षके जे छै ओ बुरा नहि मानब, नहि। कियाकि नवीन बहुत रास फैन होइ छै, सिर्फ फैन होइ छै, लेकिन नवीन भाई फैन रहितो हमर भाय जकाँ भऽ गेल छथि। हमरा सबके भेंट घाँट बहुत कम होइए, लेकिन सोशल मीडियाके थ्रू ई हमरा बहुत सपोर्ट करैत रहै छथि। चाहे हमर फिल्म हुए या कोनो गीत हुए, ओकरा खूब प्रमोट करै छथि। तऽ नवीन भाई लए बहुत बहुत धन्यवाद। अहूँके। अच्छा नवीन भाई, कनिया तऽ अखन अहाँके भेल यऽ, कनियाके अलावा घरमे के सब छथि अहाँके? हमर माँ, पप्पा और हमर कनिया, हम चारि गोटे अपने फैमिली में छी और हमर बहिन और बहिनोई सेहो संगे रहै छथि, कनके आगाँ। सब गोटे दिल्लीए रहै छी? जी, संगे रहै छी। अच्छा। और ओहो सब अहाँके बहुत फैन छथि और अहाँके सब फिल्म्स वगैरह और सबटा गाना वगैरह अहाँके बहुत। अच्छा, हमर लव यू दुल्हन आबि रहल हमर अइ। माँ खास कऽ अहाँके भगवती गीत के बहुत मतलब फैन छथि और अहाँ से हम वीडियो कॉल पर हुनका सेहो बात करवा चुकल छी। जी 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 बिल्कुल। और चाचीके हम प्रणाम करै छियनि। चाची जखन हमर वीडियो देखती तऽ हमरा आशीर्वाद देथिन। बिल्कुल बिल्कुल। तऽ भाई, मैथिली गीत संगीतसँ अहाँके लगाव अइ, तेँ हमर अहाँ फैन छी। बिल्कुल। तऽ मैथिली गीत संगीतके कोन विधा अहाँके सबसँ नीक लागैए मैथिली गीत सङ्गीतके की अहाँ बेसी पसन्द करै छी मैथिली गीत संगीत देखियौ मैथिली गीत संगीत मने हमरा मतलब ई जे आधुनिक गीत छै जी डीजे सॉन्ग सब छै विद्यापति गीत छै जी, जी, प्योर जी। पारंपरिक गीत छै जी, जी। भगवती गीत तऽ अहाँके सबसँ कोन विधा बेसी नीक लागैए मैथिली देखियौ मैथिली लोकगीत लऽ कऽ मेन छै फेमस लेकिन लोकगीतमे अहाँके पारम्परिक लोकगीत किछु लोकगीत एहनो छै जे मतलब स्टेज पर अहाँके नहि ओकरा परफॉर्म कऽ सकै छियै लेकिन मेन छै भगवती गीत देवी गीत सब भगवती गीत सब एक पर एक मैथिली भगवती गीत छै एक पर एक मैथिली नवीन भाई भगवती गीत सुनै छी लेकिन अखन अहाँके नव नव विवाह भेलै जी बिल्कुल बेसी भगवती गीत नहि सुनू आधुनिक गीत सब सुनू रोमांटिक गीत सब सुनू जी बिल्कुल ओहो सुनै छी जेनाकि लव यू दुल्हन के झकास झकास गीत आबि रहल छै बहुत सुंदर सुंदर गीत छै और एक पर एक गीत एकोटा गीत काटऽ वाला नहि छै और बहुत सुंदर गीत छै अच्छा अहाँके हमर पहिल गीत जगदम वही अबलम बड़ नीक लागल रहै हमर अच्छा और लव यू दुल्हन के चुनमुनिया तोहर चुनरी के बात कर रहल छी कमाल लगै छै अहाँ गबितो छी जी बिल्कुल बिल्कुल गबै छी तऽ हमरा से किछु तऽ तऽ सुनिते गबै रहै छी जी बिल्कुल हम चाहब जखन हमर जे श्रोता छथि हुनका किछु सुनबियौ जी बिल्कुल हम एकटा शुरू में भगवती गीत गायब जे कि हमरा बहुत नीक लगैया गाउ ने। पहिल गीत अहाँके सुनने छी हूँ जगदम्ब अहीं अवलम्ब हमर जगदम्ब अहीं अवलम्ब हमर हे my अहाँ बिनु आस ककर जगदम्ब अहीं। बहुत सुन्दर आओर हमरा बहुत नीक लागल जे अहाँ एखन एतेक युवा छी आओर एहि तरहक गीत पसन्द करै छी बहुत नीक चीज छै जी बिल्कुल तऽ एकर बहुत रास वर्जन छै जगदम्ब महीके पहिले चंद्रमणि जी गेने छलखिन जी हेँ जी बिल्कुल फेर एकरा हम हमर वेब कैसेट से एकटा एल्बम आयल छल हे जगदम्बे मैया जी जी तऽ ओकरा हम फेर अलग अन्दाजमे हम्म, कनि ट्यून चेंज कऽ गेलियै हम्म, नवीन भाई अहाँसँ भेंट कऽ कऽ बहुत नीक लागल आओर हम बहुत बहुत आभारी छी जे नहि अहाँ हमरो ओतबे खुशी भेल और बहुत खुशी भेल हमरा और जे खास अहाँ- कऽ कऽ हम अहाँके आबऽवला मैथिली फिल्म लव यू दुल्हन के लेल बहुत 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 बधाई दै छी हार्दिक हँ, लव यू दुल्हन के बाद हमर एकटा फिल्म और आबि रहल जबरदस्त अइ। हिट हैत लव यू दुल्हन के बाद एकटा हमर आर फिल्म आबि रहल अइ जेकर नाम छै मैथिली मैथिली ओहि साल के अंत तक बिल्कुल सही रिलीज बात हैत छै। ओहू के अहाँके अखन रिलीज में बिजी छी अखन अहाँ ओकर शूटिंग में बिजी छी शूटिंग अखन देखैत भेलैए। रहल छी और हमेशा देखैत रहब और विश्वास अछि जे एकटा छोट भाय एकटा पैघ भाय के नाते दुनू गोटे जुड़ल रहबै चलू बहुत नीक लागल और अहिना हमरा साथ दैत रहू जी, और बिल्कुल। हमरे नहि जतेक मैथिली गीत गाबऽ वाला छथि हुनका सपोर्ट करियौ जी बिल्कुल नीक गाबऽ वाला के बिल्कुल सही बात चलू बहुत बहुत धन्यवाद बहुत बहुत धन्यवाद। और फिर भेंट हेतै बिल्कुल, thank you जी धन्यवाद। सब्सक्राइब करू विजय म्यूजिक वर्क चैनल के आ घंटी के निशान के जरूर दबाउ हमरा सबक वीडियो सबसँ पहिले देखबाक लेल।